गे गोरे गोरे देहिया गे लिलिया छौरी कारी स्वभाव गोदनवा गे जान गे लिलिया छौरी कारी स्वभाव गोदनवा रे जान रे जान रे बहिया पर गोदबऊ हमहू पिया के नमुआ गे जान रे जान पहिया पर गोदबऊ हमहू पिया के नमुआ रे जान। पहले के जमाना में जो गोदना वाली सब अबै छलै का आय या या गाइस या मुर्गा आन लियो मुर्गा मुर्गा या ले हो बाप रे बाप रे बौआ रे रे जुग जुग जी हमरो वर्दा लऽ कऽ तू सन सन जी अहिना हमरा जे कखनो का मुर्गा कखनो का मछली कखनो का जे ये अखला पकड़ना चुप चुपचाप जल्दी छन के बाहर लग पूछो चबाई लगा चबाई लगा तोरा पता हो हाँ। जकल मुर्गा छोले लिए हन वो हमला पाछा पड़ल है पाछा पले हाँ। अरे केकर माँ जाल है जे हमरा घर में ढुक जात रे आय ओकरा त नोच के खोज देबै हम अखला चला के लखना चला के लखना जल्दी लाना ये नहीं नहीं लाना ले जा इधर ला जाता ऐ तोल में ता ऐ तोल में तीन है किया एतै हमरा घर में रे हमरा घर में किया एतै हाँ हाँ जा छोड़ दी हाँ। छोड़ दी अगर ये पोक करता हूँ तो नहीं छिदी है तू खाली जे है घर में घुस जो घर में घुस जो हम घर में घुस जाए चौकी तो मैं चौकी तर है आई चौकी तर में या चौकी तर में आ ये तो तऽ- देख लेती गए जे तरह से फरिया लेबै हम ओकरा बढ़िया जकाँ जे है प्याज के छील कऽ बढ़िया से कतरि कऽ मसाला तैयार कऽ कऽ आ तब जे छोलनी से भुजान देबै आ दुनू माय बेटा बढ़िया जकाँ खायब बता बुझलियै कि जा नहि? पहिले आफत के पहिले टल दी पहिले तकर बाद पहिले अखन जे आफत ओकला भगा न पहिले हँ तें दुआरे फरिया लेने पहिले अगले ये बोकल ओना तो अखनी जे छिलबै प्याज तऽ पता लागि जेतै ये बोकल तो तो कहिए कमल बेटा नहीं आयल हाँ हाँ जीन गेल है किया हमरा तो पर्दा के अंदर में रे वहाँ पोता हाँ कियाकि तोरा चीन गेल हौ क डायरेक्ट उ अंगने एतै एतै केना नहि ई भागि के जेतै कतऽ आँय? सही कहै छी कतऽ जेतै भाई कहिए जेतै कतऽ अनजनवा के जलमल कहीं के यौ हाँ कहली कि टोला में एकटा जे है बंठा छौड़ा के चिन्है छै बंठा छौड़ा केकर बेटा है हाँ हाँ जे प्यार नेंगना है, है हाँ हाँ प्यार ओकर टेर है टांग जे टेढ़ा है हाँ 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 उस बाप रे बाप ओकर my तो सब खेलरी है बहुत बड़ा सब खेलरी है बेटा के खाली चोरिए करना सिखावे है सतखलरी के बेटा है हाँ सतखेलरी के बेटा है तब बेटा के तो देखलिए, चोरी करना चोर सिखावे। है ना अपने my है सतखलरी आ बेटा तऽ बेटा चोर बा। होते दस खेलरी अहाँ के कथी चोरा लेलक हाँ यौ नया साल के दिन है दूटा मुर्गा रखने छलिए घर में अरे बाप। कहले कि बना के जीवन में खायब आ से देखियो चोरा के लऽ के भागि गेलै नया अरे साल के ओकरा दिन में देखली हम दुनू हाथे दूगो मुर्गा के लेने हाँ। आ दौड़ल दौड़ल गेल हम ना देखियो देखियो, देखियो। हमरे आर के मुर्गा हमरे आर के हमरे मुर्गा आर के देखियो, देखियो, सब- उजरा मुर्गा छल ना हाँ हाँ उजरा मुर्गा देखियो। छै चल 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 तू। ने ने गई गई मोटकी गई छुइत लाली गई की भेलै रे की भेलै छुइत लाली हाँ हमरो आँखि लागि गेल अरे बा पोता कहाँ कोई एलै रे आइ कहाँ कोई एलै नहीं एलै झूठे तू हल्ला केली कि हमरा पीछा लागल है, पीछा लागल है। आब नहीं कोई एतौ एहन कर नहीं गई ओतऽ तक आयल चले हमरा पाछे पाछे जे कि हम नुका लालिए तब अरे तक रे हमर नाम सुनै है कि रास्ता नापि ले दोसरा घुमा दे रास्ता बुझाली कि नहीं कोई ना आबे वाला होका एहन कर एहन कर प्याज ला प्याज हम कतरै छिवा तू जे फांसुल के पिज्जा मुर्गी के कटी है बुझला कि लाना नहीं मुर्गा लाना काइटे देबै छाल के आइ की ला आइ नहीं छोड़बै ला। रे तू तो सब साल जे है कतौ से चोराइए के लबै छै तऽ हम जे नीक जकाँ नया साल में खाइ छी कऽ आ हम बुझै छलियै कि हमर बेटा कहीं से कहीं से नहि जाय जोगाड़ कऽ के लेबे करतै ने आ तू आइ जे मुर्गी लइए लेली उठा कऽ थेहा थेहा बढ़िया जकाँ बना कऽ दुनू माय बेटा आ मुर्गा भात खायब की जल्दी चल प्याज काटना जल्दी चल आइए तो छाल के आई हला प्याज लबै छियौ प्याज लबै छियौ आइए टांग के आई आग में पकै है टांग के। काकी मुर्गा पिकी बियल मनाएंगे हैप्पी न्यू ईयर। काकी मुर्गा पिकी बियल मनेबै हैप्पी न्यू ईयर। ए बेटा ए! तोरा आइ काटि देबो। अच्छा से पी जा, एके बेर में गर्दन छप दे ऊर्जा के चाही। एकदम ने। हाँ। चिंता क्या करे छै ने गै? कोनो बर्तन लान, ओहिमे काटि के राखलो छै। ए सरबारे, हल्ला नहीं ना करही रे, बगल के लोग सुन जेतौ। बुझी। आँय? बुझली की नहीं? ला, ये ला, ला। बालो के आजकल कान होय है का, कोई सुन ले तो पड़ जा कह देते मुर्गी वाला के। काटियो। रे सब जल्दी दे दे। छोड़। आय क्या छ रे? रे। के जन्मा चोरवा बेटा रे, रे। तोरा लाज नहीं है रे? रे बड़ा पोता रे, रे एक बेर हमरा बेटा कोनो बात कहली तो ओला पर दलबो हम। गै दया। ओला पर दलबो। गे चिकन मुहिया, गे चिकन ठाकिए, गे सब खेल रही है। हाँ रे। अपन बेटा के कहबे से नहीं बताओ। ये सब खेली ले छे तू। गे गे कोना मसिया के चोर। गेला भैया। मार। उल्टे चोरी, उल्टे सिरा जोरी हैं। एते शौक से हम नया साल में ले रही मुर्गा के जे हम बनाया बा से घर में से चोरा के लल चोरवा मसिया रात के रे जन्मा। रे मुर्गा ललकन त मुर्गा के पाइली है। पाइ पाइली कथी है के तू। लेबै? पाइ कथी के हाँ। लेबै? ओते पाइ के धाक किया देखबै छै? किया धाक देखबै छै? ओते पैसा छोड़ो त खरीद के केना ने खाइ ले, केना ने जे खरीद के घाट खाइ ले। आइ दुआइ देखाबै छै कि हम पाइ वाला छी का। हाँ, हाँ, हाँ। आइ हमर पाइ जे बीकानेर में खटैया त पाइ रहते हुए बेटा के चोरवा बनेन छै, पाइ रहते हुए बेटा के चोरवा बनेन छै हैं। ई भीख मंगा बिल्टू आ अंजनवा के कर जन्म, अंजन अंबसिया के जन्म, रे क्या दिन अंबसिया चोर रात के जन्म। रे, क्या दिन चोर को आइ? ये ये चोर तऽ को पकड़े लो तऽ। आइ तऽ नया साल है, तें दुआरे हमर बाबू जे है हमरा खातिर गेल छल का मुर्गा के चोरी करे ला। हाँ, तो तोहर से तऽ बीकानेर खटे हो ना। हाँ। औकात नहीं हाँ से खरीद के खेबे मुर्गा। रुपया में औकात खाना नहीं ढूंढे हाँ। हो घर में कछबी आद धलेन हो। धोले तो कछबी धोले तो कारण वह पता घर कहीं तऽ के तोहर नहीं। घर तऽ तोहर बेटा के घर तऽ तोहर सिया के। ये तोरा छे के धोले तू। रे। छल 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 नहीं कर, छल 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 नहीं कर। ए बउआ, पाई लगा दी, पाई लगा दी, मुंह पर मार पाई। ए जे। पाई जे रहतो न त बेटा चोरी वाला धंधा करबे न करती को। तू पाई के गर्मी नहीं देखा कहीं ना खा के आ इएह उपाय बात नहीं जे- त चोरी चमारी क के खाई छी, खा के उपाय नहीं बात हां। आ यह बात तोरे जे घर गाँव में में चोरी जाके चल कहियो, जाइ। गाँव में जाके कहियो तो लोग चला देतो मुड़ी उठा के। एकर अरे, बापे सी नंबर के चोर छलै। हाँ। एकर दादा से चोर छलै। आय त ई पुराना परंपरा के छोड़ देते हमार बेटा। हम्म, निभा रहल है परंपरा। बधेने सब रह का है। हम तो छोड़बो नहीं। आ जा जब- थाना पुलिस कोर्ट कचहरी चल आ चल। पूरा गाँव में हाँ। कहते जब गे साथ खेल रही। चल। लाज नहीं होय हाँ। चल। के लाज नहीं होय। ये लाज तोरा होय के चाही गे। भर गांव में शोर है जे मौगी सब खेल रही है भर गांव में। गाँव के तेरे बेटा चोरवा है सब खेल रहा है। गे गे साथ खेल रही। पोता तो तो कहियो मोस मिस कॉल मार लियो फोन पर रे आय। गे हमरा तो क्या हमर व्यवस्था साई के हमरा फोन तो पे जे बहु मिस नहीं कॉल है। मारबे तो तोर छाती के हम तोड़ देबो। तू हमर छाती के बाती, छाती के बाती। गे, ले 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 चला रे। ये ये पकड़ो ना। ये कटबा नाही। बाप रे। नहीं नहीं। ये मारू नहीं यार। ले ले ले। खेलरी छत के लिए हमरा इज्जत नहीं है ये, हमरा इज्जत नहीं। चोरी हमरा पूरा गाँव के लोग, पूरा गाँव के लोग बेटा चोरी सरकार दबा होंगे। गे तोरा छोड़ देबो। रुक तोरा रुक छोड़ देबो। चल थाना पर क्या बोले? थाना पर चल। तोहर बेटा हो कि भतार हो, उनका ला चोरी कर के लेलको। जा, चल। आ उनका के मारबे। चल, जा, चल, उनका मारबे तू। भतार हो तो थाना पर चल, थाना पर चल। ए, चल थाना पर। चल थाना तो पर। देखिएगा कोर्ट कचहरी नहीं दौड़लिए तो हमरो नाम मंगला नहीं। आ चल। पूरा गाँव में कह के जेबो मुर्गा कि तोहर चोरी के। भाई हमर मुर्गा चोरा के लेलको वो। हाँ। कह के जेबो, चल गे चल। चल। हाँ, जो ना गे चल, सब क्या फरिया लेबै गे। कोर्ट कचहरी थाना पुलिस हमरा अंदर में रहै है। गमे साथ खेल रही के क्या चिन्है है, केना छियै सुतल रही के गे बेला जिया कहीं के। गे सुन ना गे। हाँ बउआ। गे अब मलदाबाद थाना पर गेले, अब थाना पर आए तो पुलिस चाप हमला उठा के लगे चल जेते। रे तू चिंता किया करै छ रे? हाय, हमरा थाना के लोग चिन्है है क रुपैया द के के सुलझा लेबै, चिंता नहीं कर। ओकरे चिन्है है बेटवा दाई के बेटा के। देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए यहाँ सब गांव समाज में एहनो एहनो लोग सब रहे है, उल्टे चोरी आ उल्टे सीना जोरी हैं। देखियो तो कहे लागलिए नीक बात कहेला तो उल्टले हमरा बहू के मारलक आ लड़े लागल झगड़े लागल। ई चोरी के जे खींचा कर बेटा धिया पुता करे है से नीक करे है हैं। लोक बाल बच्चा के नीक संस्कार दै है, नीक वातावरण दै है कि हाँ नीक जकाँ रह बौआ, दोसर के चोरी चमारी नहीं कर। आ से देखियो कते चबासी देलकै ओकर में। तऽ से गलती ओ जे केलकै ओ गलती अहाँ सब कहियो नहि करब।